हम कुसुम झा एकटा करैला हमसब केना बनबै छी। हमसब की करै छी, करैलाके से उजरा करैलाके जतेक टा पीस भेल ततेक टा काटि लेलहुँ। काटि कऽ एक सीटी कूकरमे लगा लेलहुँ। एक सीटी कूकरमे लगा लेलहुँ आ नून धऽ कऽ, कनि हल्का नून धऽ कऽ आ एक सीटी कूकरमे लगा लेलहुँ। ओकरा बाद ओहिमे सँ की केलहुँ, बिआ निकालि लेलहुँ। बिआ निकालि लेलहुँ, तकर बाद लहसुन प्याज अथी की कहै छै, आमिल रहल, गाँवके आमिल, आमिल फुलै लए धऽ देलियै। ओ नहि आमिल रहल तऽ निम्बू, खटाइमे निम्बू देलियै। आ मसाला सरिसो, जीर, धनी, मिरचाइ, ई सबके बुकनी जे रहल से सबटा, हरदि सब धऽ कऽ, तकर बाद जाकऽ हीङ्ग मेथीके फोरन धऽ कऽ भुजि लेलहुँ। सब मसाला सबके, धनी अथी सबके सबटाके भुजि भाजि लेलहुँ, निकालि लेलहुँ। ओहिमे भरि दियौ करैलामे, गोल गोल जे रहै छै ओहिमे बीचमे भरि भरि दियौ। भरि कऽ आ तकर बाद की केलहुँ, तेल देलियै आओर तेल धऽ तरि लेलहुँ। तरि कऽ आ फेर तरा गेल, ओ हटा लेलहुँ। फेर ओहिमे रहलै जे रस, तऽ फेर ओहिमे कनि मेथीके फोरन धऽ देलहुँ आओर ई जे मसाला जे बचि गेल रहै ओ धऽ कऽ रस बरका देलियै। रस बरका कऽ ओहिमे धऽ देलियै। आ थोड़े मोन जे भेल तऽ कतेकके पिठार ओरियाइ छनि तऽ पिठारो कऽ लेलथि, कतेकके बेसन छनि तऽ बेसने हल्का हल्का बेसन दऽ कऽ आ ओ तरि लेलथि, तऽ कए दिन तक लए ओहो रहै छै बेसनवला आ ओहो रहलै। आ जिनका प्याज लहसुन नहि खायके छनि, तिनको खायके मोन होइ छनि तऽ सब मसाला दियौ, प्याज लहसुन नहि दियौ। ओहिमे की करू, मसाला कम भऽ जेतै। अगर भरऽमे मसाला आब जादे लोकके पचै नहि छै तऽ मसाला लोक कमे देलक, प्याज लहसुनपर अथी कऽ दै छै, तऽ ओ प्याज लहसुन पड़तै नहि। तऽ ओहि लए की करू, अल्लू उबालि लेने रहब, ओहि सङ्गे अल्लूके भुजि कऽ भुजि देबै तऽ ओहो नहि कए दिन तक लए भुजि देने रहबै। जेना अथीके मसाला सबके भुजै छियै तहिना अल्लूके भुजि लेलहुँ आ ओकरा गुड़ि कऽ ओहि मसालामे मिला देबै आ खटाइ देनहे रहबै। जकरा आमिल अइ से आमिल, आ नहि आमिल अइ तऽ नेबो, नेबोके रस ओ देबै। एक सुन्दर हैत, खा कऽ देखबै, बना कऽ देखबै। बनाबऽके बनाबै केना छै सेहो हम बतायब, लेकिन ई एखन हम मुँहसँ बाजिकऽ दै छी। तऽ ई हम अपना घरेमे बनबै छी, हमर सब बच्चो सब खाइए। करैलके रसवला जे कनिके रसमे बुझायत जे कते खुआ जायत भात करैलाके सङ्गे, आ भात सङ्गे तऽ बहुत नीक लगै छै। आ ओहिनो रोटी पराठा सब सङ्गे खायल हैत। आ खा कऽ देखू, हमरा तऽ बहुत नीक लगैए। हमरा घरमे हर बच्चाके सबके करैलाके भरुआ कहि दियौ सब, आर कए दिन तक लए खायब, रहितो छै कए दिन तक लए। जय मिथिला, जय मैथिली। आओर बहुत पसन्दीदा ई सबके, तऽ ई हम एना कऽ बनबै छी। आ भरलहुँ, एकटा आर बनबै छियै अलग डिजाइनके, से अलग हम बतायब। ई एकटा रेसिपी बतेलहुँ हेँ, आओरो दू तीन तरहके करैलाके बनबै छियै से हम अहाँके बतायब। ई पहिल नम्बर। जय मिथिला, जय मैथिली। लक्ष्मी गृहिणी समूहसँ हम कुसुम झा बाजि रहल।